हम अखन उपस्थित छी भारत नेपाल के सीमा पर आ ई पिलर संख्या 269/5 आ आइए भारत नेपाल के सीमा ई जे देख सकै छी ई बकरी सब जे चरि रहल है ओ सीमा पर है, नहीं भारत में नहीं नेपाल में। एहि तरफ जे बस्ती है पछाड़ी जे बस्ती है ओ नेपाल के आ एम्हर जे देख रहल छी ई भीड़ या ई जे पंडाल देखा रहल है अगाड़ी गाछ सब ई कान्हर बाबा के स्थान है। कान्हर बाबा के स्थान एक तरह से कहल जाए तो भारत नेपाल के सीमे पर है, जेना कि अहाँ देख सकै छी अखन हम खाड़ छी भारत नेपाल के सीमा पर। ई जे जमीन है बिचला जे गहीर कयल रहे छै, नहीं भारत के नहीं नेपाल के, आ पिलर अहाँ फेन एक बेर देख ले सकै छी। तो हम अखन सीमा पर छी आ सीमा के बगल में भारत के सीमा में कान्हर बाबा के स्थान है। एहिठाम दुनू देश के श्रद्धालु अबैया, भारतो के आ नेपालो के। अपार श्रद्धा अपार भीड़ जे चलू अगाड़ी की केना महत्व है से सब अगाड़ी वीडियो में बतावा जा रहल छी। हमरा साथ में छथि पूर्व पंचायत समिति, अपने के नाम की भेलै? सियाराम ठाकुर। सियाराम ठाकुर जी, की केना विशेषता है स्थान के से कनी बतबियौ। सर, ई कान्हर बाबा के स्थान एक देव शक्ति स्थान छै। ई कान्हर बाबा के नाम जे छै ओ स्थान जे छै ई हमरे अहाँ जकाँ कान्हर बाबा गपशप करिते करिते अलौकिक भऽ गेलै। ओहि जगह के एते प्रभाव छै, एते प्रभाव छै जे ई देश विदेश के आदमी आबि कऽ चढ़ौना भंडारा सब करै छै। आ ई बाबा के नामसँ कतौ भी अपना श्रद्धासँ जे कहलक हे कान्हर बाबा हमरा कोनो मनोकामना अगर पूरा भऽ जेतै तऽ तोरा हम प्रसाद या भंडारा करबह, ताहि हिसाबसँ ई माने अहाँके कान्हर बाबा के स्थान मानल जाइ छै। आ ई दू दिवसीय कार्यक्रम कान्हर बाबा के स्थान में जे होइ छै, एक भव्य कलश यात्रा जे आइ भेल गऽ कान्हर बाबा के स्थानसँ चलि कऽ कमला तट मैया के तट पर गेल, ओहि जल भरि कऽ कान्हर बाबा के स्थान में जल अर्पित केलक। ई स्वदेश हमर कान्हर बाबा के कृपा छनि और जते श्रद्धालु अबै छनि अपना इच्छासँ मनोकामनासँ जे हे कान्हर बाबा हमरा मनोकामना पूरा करऽ, हम तोरा हर साल कलश यात्रा में भाग लेबऽ और एनाहिते पुण्य के भागी बनबऽ। कान्हर बाबा के छलखिन? कान्हर बाबा एगो संत रूपी भगवान छलखिन। कते दिन पहिले एहिठाम भेल रहलखिन? बहुत दिन पहिले, वर्षो वर्ष पहिले के बात छै, लगभग 300-400 वर्ष पहिले। जी हाँ, 300-400 वर्ष पहिले ओ कान्हर बाबा के स्थान एहन छलनि जे दरभंगा महाराज के आदमी बाँकी लै लए अबै छलखिन। ओहि समय में कान्हर बाबा लए एलखिन जे हे बाबा तो अपन बाँकी दह। सरकार कहलकै गऽ, कहलकै हो हमरा लग तऽ कुछ नहि ह, या दूटा बच्छा ह जाकऽ लऽ लऽ। ओ बच्छा लग गेल तऽ बाघ बनि गेल। भैंस कहलकै हम अपन बाँकी उकी नहि लेब, अपन बाँकी राखऽ, हम ओहि स्थानसँ जाइ छी, हम बाँकी उकी नहि लेबऽ। ओहि जगहके बाँकियो नहि कटै लगलै। चलू ई सब महत्व है एहिठाम के। और की किछु कहऽ चाहबै? और की कुछ कहब, काल्हि महाभंडारा सेहो ओहि जगह हैत, विसर्जन हैत बाबा के अष्टजाम के, कान्हर बाबा सीताराम गौरी शंकर जय हनुमान ई महामंत्र रहत। आइ कुछ क्षण में अहाँके शुरुआत हैत आ काल्हि विसर्जन हैत। ओहिके बाद महाभंडारा सेहो आयोजन कयल गेल छै, ओहिमे हर साल होइ छै। वीडियो के माध्यमसँ आमंत्रित कऽ रहल छी जे जते हमर भक्त प्रेमी अगर देखै छी या सुनै छी आ जते भी ओहिमे साथ दै छी सब आबि कऽ बाबासँ जुड़ू और अहूँ पुण्यके भागी बनू के लेल खास कऽ आउ। 2 दिन अवश्य 24 घंटा प्रसाद मिलै छै, प्रसाद लऽ कऽ आ पुण्यके भागी बनू। हाँ, तऽ अहाँ सब देख सकै छी कि एहिठाम प्रसाद के कार्यक्रम, भोजन प्रसाद के कार्यक्रम निरंतर जारी रहैए जखन तक ई कार्यक्रम चलैए। दूर दूर से एनहार सब श्रद्धालु सबके लेल हरदम एहिठाम भोजन के व्यवस्था है। कखन को चूड़ा दही तऽ कखन को पूरी सब्जी या कखन को भात दालि, जखन जेना जे भेलै, लेकिन एहिठाम जे से लगातार भोजन प्रसाद मिलैत रहैए, भूखल कोइ नहि जाइए। आ ई कार्यक्रमे के समयमे नहि, कार्यक्रम के बादो सालो भरि एहिठाम श्रद्धालु सब अबैत रहैए जकर मनोकामना पूरा भऽ जाइ छै। तऽ खास कऽ एहिठाम चूड़ा दहीके महत्व छै आ एनाहुओ मिथिलाञ्चल अइ तऽ चूड़ा दहीके भण्डारा लगभग लगभग प्रायः सब दिन होइते रहैए। जकरा जते भेलै, कोइ 51 मूर्ति 10 मूर्ति जतेक भेलै आबि कऽ एहिठाम भण्डारा करैत रहैए आ ई कार्यक्रम सालो भरि चलैत रहैए। आब ई अहाँ देख सकै छियै चारू तरफ भीड़ श्रद्धालुके लागल आ नहि कि भारतेके बल्कि अहाँके बतेबेके लिए कि सीमा पर तऽ दुनू देशके श्रद्धालुके श्रद्धा अइ आ दूर दूरसँ श्रद्धालु अबैए। कान्हर बाबा एकटा संत छलाह जे निश्चित तऽ नहि बताओल जा रहल है, लेकिन सैकड़ों साल पहिले एहिठाम एकर स्थान छलनि आ उनका देहांत पर पश्चात एहिठाम हुनकर स्थान बना देल गेल आ तहियासँ जे से एहिठाम पूजा पाठ जारी अइ। आ देखियौ घंटी जे से घंटियो ई छोटका छोटका घंटी ओना गाछ में बहुत रास छै, तऽ बहुत अहू से बेसी भऽ गेल छलै, तऽ ओकरा गला के एकटा बड़का बनाओल गेलै। आ कलश के संख्या अहाँ देख सकै छियै लगभग 1100, जे कोइ एंट्री केलक हुनका से जाके पुछली तऽ लगभग 1100 कलश भरले। आ उनकर कहनाम है कि और कलश अगर होइते ते और आदमी और श्रद्धालु जे है से एहिमे भरैत, मुदा कलश समाप्त भऽ गेलै। तऽ लगभग 1100। आइ के बाद देखियौ शरबत के व्यवस्था कयल गेलै, जे कलश भरि कऽ एलखिन हेँ हुनका सबके लेल। आ प्रसाद के व्यवस्था सेहो अइ, तऽ प्रसाद देल जाइए आ शरबत। आ जे दूर दराज सब आयल अइ हुनका सबके लेल भोजन जे है से सेहो हरदम जारी रहैए। तऽ ये भव्य कार्यक्रम एहिठाम के। आ जानकारी के लेल अपने सबके बता दी कि यहाँ सब कहबै स्थान कोन ठाम अइ, तऽ ई भारत नेपाल के सीमा पर तऽ हेबे करै, तऽ ओहि तरफ मारर शहर अइ नेपाल के, आ एहि तरफ ई बेतौनहा गाम में पड़ैए ई स्थान। बेतौनहा जे जयनगर प्रखंड, जयनगर अनुमंडल या जयनगर थाना, एकर सब कुछ जयनगर जिला मधुबनी के अंतर्गत अबैए एहिठाम स्थान अइ। आ ई देखियौ हनुमान जी के मूर्ति। आ भीड़ भाड़ में अहाँ सब कभी कान्हर बाबा के दर्शन तऽ नहि करबै, तऽ भीड़ शान्त भेलैए तऽ आगाँ चलू कान्हर बाबा के दर्शन, जे पीरी माटिक पीरी बनायल अइ ई कान्हर बाबा अइ, सेहो दर्शन करा दै छी। एहि प्रकार के आन आन वीडियो लऽ कऽ मिथिलांचल संबंधी हम अबिते रहब। वीडियो जे नीक लागल तऽ शेयर अवश्य कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली।